कनिया, आ ये तखन से अहाँ अंगना एकटा बहरे छियै यै? हम तऽ ओहो काम करै छी माँ जी। अहाँ की पहन लेलियै हन? आ अहाँके तऽ खाली फैशने सुझाई दैत रहैया। अरे तऽ हम कथी पहिन लेलियै हन? हम कपड़ा पिन्हलियै हन, फैशन कऽ लेलियै, नाइटी पिन्ह लेलियै तऽ यै? तऽ नाइटी देखियौ तऽ गाँव में घूमि कऽ कोई बुढ़िया पहिनै छै जहाँ नाइटी पहिन लेलियै हन? बूढ़ो में नाइटी पहिनै छै लोग? पिन्है नहि छै। अहाँ अंगना से बाहर होइ छियै जे अहाँ देखबै जे लोग गाँव घरमे की पिन्है छै, नहि पिन्है छै। अहाँके हमर नाइटी किया ने सोहात लगैया? किया अहाँ एहन पहिनबै? बेटा के लोक दूसत नहि कि केहन तोहर माय पहिन कऽ चलै छौ, केहन रहै छौ भेष में? ई सब कोनो पहिने वाला चीज छै? कनिया मनिया रहै छै तऽ ओहो घर भरल तऽ पहिनलक। अहाँ बूढ़ में जे पहिन लेलियै हन, कनियो नीक लगैया? आ ये किया नहि नीक लगैया? हमरा तऽ बड नीक लगैया। हमरा बेटा के लोक की कहत? कोनो हम खराब काज करै छियै जे हमरा बेटा के लोक कहतै तोहर माय खराब काज करै छै? कपड़ा पिन्हला से लोक खराब नहि होइ छै, बुझलियै? अहीं टा पिन्हबै तऽ अहाँके नहि छजत, हमरो पर छजतै। छजतै किया नहि? अहाँ काल्हि से जीन्स पहिन लेब, नाइटी नहि नीक लागत, तब लोक आरो कहत कि ओकर माय जे छै ने हीरोइन छै, वीआईपी छै। एना तऽ लोक नहि कहत। आगे मने अहाँ नीक लगैया कि तू कहबे तब हम जीन्स पिन्हब आ नाइटी पिन्हब? तोरा कहने तू हमरा नहीं नहीं कहना है। अहाँके नीक लागैया ताहि लए कहली, हमरा कहने नहि। अहाँके नीक लागत ताहि दुआरे कहली हन कि अहाँ पहिनब, बुझली? हमरा सब कुछ नीक लगैया। हमरा किया ना नीक किया लागत? नहि नीक लागत? एनते नीक लागत, बैठल बैठल जे रहै छी तऽ नीक किया नहि लागत? हमरा तऽ दिन भर काम करे पड़े तऽ काम देखैया, अहाँके तऽ फैशने सुझाइया, आरो कथी? तऽ सब दिन तोरा हम ही अंगना बाहर का, घर बाहर का, बर्तन बासन धो के देबौ कि तोरा घर में कथी ला आनलियौ? लोग बेटा के बियाह कथी ला करे छै? जे बेटा के बियाह करब तऽ सुख होत, अपने बाहर काज काम काज करब आ घर में पुतोह काज करत। आ तोरा जे हम कपड़ा पिन्है छियै से तोरा अनसोहाँत लागै छौ। अहाँके अपने मने नीक लागैया ना? अपने मने अहाँके नीक लागैया, कोई नहीं नीक कहैया। जेहन चाल व्यवहार करने जाइ छी, दिने दिन आर हीरोइन बनल जाइ छी, कोई नहीं नीक कहैया, बुझली? हीरोइनी हम किया ना बनल गे? अपना पर बनल छी, कोनो तोरा बाप माय पर बनल छियौ? से पहिले कह ना। फैशन करै छी तऽ किया नहीं बनबै हीरोइन? कोई काम काज रही है ना, घर में खाइ छै बस भऽ गेल। दिन भर में आगे नहीं बाहर, हिनका खाना दे पड़ै के गरमे गरम करता नहीं, खाली खाइला शासन एते चलवेला। तऽ आइ गे गरम गरम खाना नहि परसि कऽ देबही तऽ तोरा कथी लए छौ आरती उतारे ला? नहीं, हम नौकरानी एलियन। बियाह कऽ कहते दहेज दऽ कऽ लाइल हमर बाप, बुझली? केकरो बियाह कऽ लाइल ओना नहि एलियै हन। तऽ एलियै हन तऽ नौकर जकाँ नहि खटबै। दहेज देने हो, दहेज वाला के और काम करऽ पड़ै छै, तोरा मालूम छौ कि नहि? ए, अहाँके बेटी हमरा एते करैत होय? करैत तऽ अहाँके बेटी? हो गे, हमरो बेटी ससुरा गेल छै तऽ करे है काज, काज नहि करे है? जब देखै छै दुइये दिन पर आबैया, काज बड करे, काम चोर। जहन माय है तेहने बेटी है। आ हमरा पर न चलि जाइए, हमरा न खटा ले, चार केस खटा के देखियौ। देख रे, तू लबड़ लबड़ नहि बाजल कर से। नहि तऽ की कऽ लेबै? की कऽ लेबै? तू तऽ भिखमंगा के बेटी छा। तोहर माय बाप की देखलकौ जे नाइटी आ जींस आ कैफरी? से पहिले कह ना। तोरा तऽ पिन्हेबे नहि केलकौ आ ओ अपना कथी पिन्हतौ? हम सब नहि जाइ छी ओहन फैशन करे। अहाँके तऽ अहाँ पहनू, बुझली ना? हम हमर माय पिन्हू। बाप के संस्कार नहि, अहाँके बड्ड संस्कार जब बूढ़ में जे छै नाइटी के झलकावे। अखने तोरा देखा दे केहन होइ छै बूढ़ में का नाइटी अथी तथी। तोरा कथी बुझाय गे? हां, से पहिले कह ना, तोरा कथी बुझाओ? तू तू झट दे हमरा के, हां, तू तू झट दे हमरा। तोरा देखै सब फैशन निकाल दे तोरा। तोरा हम देखा दे केहन फैशन होइ छै। दिन से छोड़ तोरा देखबै छियौ, बुझली ना? की तोरा बुझाइ आइ छै? हम दिमाग के आ ठंडा कऽ के राखि दै छियौ। आइ तू देखिए पहिले, तोरा की बुझाओ गे? ना ई मगिया कते छौ? तू झाड़ू लगा मारि कर। बाप रे बाप, देखी एकरा दुनू के लड़नाइ झगड़नाइ। बाप रे, अगे छोड़ ना गे, गे छोड़ ना गे, तू सब की कर रहल छे गे? गे छोड़ ना गे, बाप रे बाप, अगर छोड़ ना। देखा दे चुकी हन हे भगवान! पूरा फैशन, पूरा मेकअप निकाल देबो। के तोरा अगे, राख देबो। अगे, चुप। झाड़ू उठेबे, झाड़ू। मेकअप गे चुप ना गे। छोड़ ना। गई गई। हट ना बीच में से। तोरा बाप रे बा, एकरा दुनू के तऽ लड़नाइ झगड़नाइ के सिवा और कोनो काम नहि छै। देखै छियै फैशन वाली के? के देख। तोरा सबके तऽ ए, चुप। हमरे फैशन वाली तोरा किया देह जो बूढ़ में होइ छै फैशन। तोरा सबके खाली फैशने सुझै छौ। एतऽ हम एक भोर से काम करैत करैत हमर भूख से पजरा दुखा रहल या। कहलहुँ कि कोही दुखाइ त तोरा? कहलहुँ आब आज जलखै तू करही। माय फैशन करता, हम लेकर जेबो तोरा खेत में कि ला खा ला गर्मी का। कहलहुँ आब आज जलखै लऽ के, तब आज जलखै लऽ के, आ ई दुनू तऽ दोसरे एतऽ महाभारत युद्ध करने या। हमर बात सुनबे कि नहि सुनबे? ई छला अंगना बाहर एलिया, कहले आयो कनिया, अखन तक अहाँ अंगना बाहर छियै कि हमरा सुने वाला चालू कर। तू नाटी पहिनने छै, तू ड्रेस पहिनले, तू केकरो कपड़ा माय पहिनले। फैशन करै छै, देखै छियै बूढ़ में? ठीके तऽ कहै छौ, तोरा बूढ़ में इहे कही और दोसर कपड़ा नहि सुझै छौ। किया तऽ हम ओकरा पार्टी छ, तोरा नून पढ़ा के खिया देलको रे? हमरा कथी के नून पढ़ा के खिया? तोरा सबके और किछो सुझै छौ? एतऽ काम करैत करैत भूख भूख से पेट आइ दुखाइ सब रहै। बुढ़िया के अल्लाह कह दू, हम एकरा साथ नहीं रहब, बुझली ना? हाँ, नहीं हम अलगे रहब। खाना बना के खतम, अलगे खियाब। बुझली ना? नहीं रह तू। अभी हेतै, हम आ एकरा तोहू साथ नहीं अपन रहब। अलग भऽ जो। एहन फैशन वाला हमहूँ हमरा बुढ़वा साथ लऽ कऽ रहब, तोरा लऽ कऽ किया हाँ, रहब? जा, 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 आ तोरा जा। घर से झटा न चल, बाहर नहीं कमाए खा, बेटा जबरदस्ती तोरा टेंशन नहीं मैं जे रहै छै जे पुतहु के बसबै छै तू तऽ आओर उजाड़े पर लगल रहै छी। हरदम देखै छियौ हमरा बहू के गारि बात दैत रहै छी, कोनो बात में तोरे गलती ज्यादा रहै छौ। अरे हमर गलती ज्यादा रहे तोरा जनमेलको, हम तोरा नहीं जनमेलियो, बुझलिही ना? तू ओकर पक्ष लड़, तोरा केना माय सुझेतो बाप सुझेतो, तोरा ससुराल सुझेतो, बाबू फेर जे छौ फैशन वाली से सुझेतो, आ दोसर पर जोरा हो देख के फैशन कर। फैशन वाली हम छियै, देखै ठीके छियै तऽ कहै छौ फैशन तू वाली। अखन ई उमर में हम ई कपड़ा सब फैशन पहने वाली हम छी। करबै तऽ चलतै, तोरा नहि चलतौ। तोरा कहने के हमरा चलतै, तोरा तोरा नहि चलतौ। कहने की हो तो हमरा बुढ़वा के नीक बुढ़वा लागे के ने? हाँ, बुढ़वा के हाँ? बुढ़वा के तऽ जींस नीक लागे, हॉट जींस पहन के जेबै हाँ, बुढ़वा के तऽ गोद पीठ में। में तोरा जो, की जो, तोरे हो हाय, सुन झगड़ा नहीं कर। चुप हाय, रह, तो चुप लहू किछो दे हमरा हाँ। भूख से। बाप रे बा, ई दुनू किछु हरदम नहि बनेलियै, नहि बनायब कहियो, एकरा अलगे होला तभिए हम बनायब, नहि तऽ हमे कुछ हाँ तऽ कही ना रह दुनू प्राणी एक जग आ हम दुनू बुढ़वा बुढ़िया अलग रहब, बुझले? आ एहन तोरा से मारि नहीं खाबो तऽ कपड़ा पिन्है छी तऽ तोरा देह जरे हो आ तोरा बहुआ के देह जरे हो। सब गाँव के लोग सब धारा है कि माय बूढ़ में फैशन करे, नहीं हम रहे चाहे छी एकरा साथे। आय हो बाबू, ए, ए, एकरा सबके घर पर रह के समझावे नहीं छ। ना। हमरा भूख से पजरा दुखा रही, दुनू हरदम लड़े झगड़े पर लगल रहे छ। हमरा कहै छी? हाँ। हमरा कहै छी तू मतार के तू समझा के राखबी, बहू के तू समझा के राखबी कि हम कते माथ पे लेने रहियै एकरा सबके, भरि जिंदगी हम ही रही अथी समझाबैत आ झगड़ा देखै। आ सुनू ना, हमरा छोड़। एकर बहु बहु छै, हम नहि कहने बियाह के हमरा नहि छै, हमरा की उधार कहने छियै? उमर कते भऽ गेल अहाँके? हाँ, उमर हमर भऽ गेल 50 साल। तऽ 50 साल में यहाँ रहै छै रंग मस्ती? तऽ आँय? तो कपड़ा नहीं पिन्है छै, तू चुप रह। बुढ़िया पिन्है तू छै। तू तोरो मन सब बढ़ि गेल बहुते चुना लगा मुंह जकर चमकै छै से केना लकवा जेना मार चरण। अगे देखै छ, देखै छ कोदारि एक के हाँ, कोदारि में लकवा तोरा मार दमन रहे। तू बड़ उड़ैत रहै छ। हम कथी उड़ैत रहै छी? कथी उड़ैत रहै छी? आँय, एगो दूगो बाते कह दे तो तू हरदम लड़े लगबे हमरा माय से गे। लड़बै नहि तऽ कथी बात करते, फैशन करते, काम नहीं करते तऽ नहीं लड़बै? छोड़ दे, पूजा करो तोरा माय के। ए, हे, कनी सुनही ना। देखै छ। चुप। हे बाबू, लावा के एके पसाट में हम ज्यादा तू छोड़ बड़ के उड़ैत भागि रहै छ। जसन छै ने भिख मंगा जका, छोड़ के भागि जेबो। रे दर्पी। कहियो हमरा सुख आराम नहि भेल, बुझले? ए बहू के सम्हार के सिखौते, साउस छै, साउस के कहूँ अढ़ौल के या आ नहि तूहू खाली साउस फैशन कऽ के सास। तू चुप रह ना। कनी ओकर आवाज सुनू ना, आवाज केहन निकले है आ से। तोहर बड़ी मुलायम आवाज छौ, मक्खन लगायल आवाज छौ। ओकर लेवेंटी वाला आवाज गिरे छै, लेवेंटी वाला। तू तऽ और चंडालनी छै, बुझली कि नहि? घर में पुतौह आबै छै, कोन घर से आयल रहै छै, कोन जमाना के आयल छै, तू तऽ तू हम तऽ बूढ़ आदमी पुरान जमाना के सब छै ने मेकअप गे। हमर खत्म कर तू देलकै। चुप रह। सब मेकअप हमर खत्म कर ओकर देलकै। से ओकर पक्ष लगै छै आ ई बुढ़वा हमरे गलती रहै, खाली हमरे गलती। जेहन देखै छै तेहन लोक करै छै। गै तू रहबै एहन हुलिया में, बूढ़ छै तऽ बूढ़ से करा ने आँय? तऽ कथी जानै छियै हम? तू दिन दिने जमाने भाग जा रहल छी, हमरा तऽ शंको लगैया कोन ठीक, आब की कहियो हम तोरा आ ई का सुन, छै नहि, तू हो जब बड़ अगर टाइट टाइट करत रहै छी जे कुछो बजे तऽ हमरा माय के साथ तू लड़ल नहीं कर, ओ। नहीं तऽ तोरा हम टांग हाथ के छोड़ा देबो एक दिन। नहीं लड़बै, ई हमरा साथ नहीं रहतै। ई हमर लड़बै, दियादनी लड़बै। छियै तऽ किया नहि लड़बै? नहीं तऽ हमरा निकला चल जाब ना तऽ अल्लाह का करब। मुँह सम्हारि के बाज ई पुतौह। फैशन वाली हमरा पर शासन चले, हे, अपने सुनू ना। फैशन करते हमरा पर शासन चले तऽ ई बना उ बना ई करू करू। ओकर आवाज ए, सुनू ना, आवाज ए, आवाज ए, केहन है। मलकाइन छ आय बाप धान पू धऽ देने छै, ढेरिया देने छै तऽ ए मालिक बनि ले ले या लाजे शरम नहि होइ छै। घर में आबै छै मर्द पुरुष छै, बाहर में कमाइ लए खटाइ लए गेल रहै छै, मर बैठ के काम करैत रहै छै एक बाप पटाई बेटा। काम नहीं करती, खाली कहते कि ई नहीं करिए उ नहीं करिए, रहते दिन भर करतै अपना रहती। करतै, पुतहुओ के फर्ज रहै छै साउस कोना खुशी रहत, एहन छै तब तऽ रंगी एहन पहिनै छै तऽ केहन खुश रहतै? बाजा दहल कथी एक पहिन लेने घर छियै में गे? कथी पहिन लेने छै? तोरा देह जरे हो तखन से बड़ सुनल चुप जे रह छियौ। चुप रह तू। ई की छै काजर की छै ठोरंगा की छै आय बूढ़ सब हमरा पुरान चोरा के लगा लइए। जे आ जे दुआ आई बाती रहै छै, सोहाग बाती रहै छै, उ करे नै छै तऽ ओकरा किया देह जरे है? हां। सोहागवती। हां। हमहू हमहू छियै कि ना आदमी के, हमहू फुल पैंट शर्ट आ लगा के चली तऽ तू कथी कहबे से दोसर बियाह करे छै, कहै छै कि नहि कहै छै? हम कहबै हमरा बुढ़वा जवान भऽ गेलै से कहबै। बुढ़बा जवान आ सुन बुढ़िया ने, परेशान तूहो कनी मारबो उमर ने पर हम। तूहो कनी उमर पर लाज लिहाज के अथी रखी, समझ गेली? और सुन ले, तू हमरो कोनो माय के 4 गो बेटा नहीं छियै, 5 गो नहीं छियै, से हम अलग भए के रहब। ज्यादा अलग उलग के नाम अच्छा, लेना ठीक तऽ है, टांग नहीं तोड़ होबै, देबो। हम नहीं रहते, आ नहीं मिलजुल के रहते। रहै हैं। नहीं, हम मिलजुल के रहै। आ भगा देबो नहीं रह, रह, ज्यादा नहीं अथी चलि उड़ले हम तऽ। अपने चलि जाइ छियै। कनिया ए कनिया दाबा जे हमरा याद बेटा हक, याद के- हक। हाँ, नहि दोसर- जेतै ओनाहिते हाँ, सुनू ना, नहि। दोसर हट। बियाह नहि हेतै कोनो। दोसर हेतै कनि हाँ। बाप पर बाबा के बेल छियै है। हाँ, ऐसा दोसर कनिया आनि देबै। तोरे हम धकेल के निकालि देबो बेसी अथी कऽ ले। ला, मार देबा तू, हम जाइ छियौ। जो भाग। अच्छा बाबू रहे तक ई दुनू के समझा देबै, बुझि गेलहक? हम तऽ हरदम देखै छै काम करैत के एक भोर गेल छलियै अखन तक देखलियै तऽ दुनू लड़ै झगड़ै छलै नटिन छै ई बुढ़िया एक नंबर के नटिन छै खटाउसनी छियै आइ काल्हि के जमाना के पुतोहु छियै बुझै छै फेर धनिक घर से आयल छै गरीब घर माटि कहियो छूने नहि छै तेहन घर ससुरारि तऽ जेबे करै छी ने हँ कनि समझा बुझा के रखतै एहसास दिएतै गरीब घर छी बाते ने बुझै छै उनटे अपने जेना जवानी दिन पर दिन बढ़ते जा रहल छै अच्छा चल हम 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 अपना कनिया के समझा देबै तूहो कनि माय के समझा दिह बुझ गेलह मतार के बहू के हाँ। संगे बैठा के बुझली कि ने हाँ, चल, हमरा समझाबै। भूखो लगल या, जाइ छी हमहूँ मुँह धोए, समझौबै। चल। एना जे जे नहिरा सब दिन जे भाइ हम छी ललिया ललमुनिया जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखयके आयत तऽ साउस पुतोह चैनलके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक करब कमेंट करब आ हँ बेल आइकन दबाना नहि भूलब घंटी दबाइए टा देबै।